होली पाबनिके लऽ कऽ हिन्दू धर्मावलम्बी सभके वर्ष दिन भरि प्रतीक्षा रहैत अछि। दूर दूरसँ लोकसभ जे सभ काजमे रहै छथि बाहर बाहर ओसभ होलीके समयमे घर पहुँचबे करै छथि, अर्थात होलीके लऽ कऽ उत्साह आ उमङ्ग सेहो रहैत अछि। ओना कहल जाय तऽ मिथिलाञ्चलमे होलीके अलगे प्रकारके विशिष्ट महत्व छै। होली पाबनिके लऽ कऽ किछु दिन पहिनहिसँ तैयारी सेहो कयल जाइत अछि आ एक दोसरसँ वर्ष दिन भरि जे भेँट नहि भेल रहै छै, मित्र हुए, पारिवारिक सदस्य हुए, जे बाहर जा कऽ रोजगारमे छथिन, जे गाँवसँ बाहर रहै छथिन, ओहन ओहन व्यक्ति सभके लेल होली पाबनि एक दोसरके परिवारमे घुल मिल होबऽके, मित्र सभ सङ्गे भेँट घाँट करऽके नीक अवसर होली पाबनि जुटबैत छै। होली पाबनिके तैँ सौहार्द आ प्रेमके पाबनि सेहो कहल जाइत छै। मधेशक कतेकौ जिल्लामे शुक्र दिन होली पाबनि मनाओल गेल अछि, मुदा मिथिलाञ्चलमे अन्तगृह परिक्रमा सम्पन्न भेलाक प्रात भने होली खेलऽके परम्परा रहलासँ शनि दिन सेहो होली पाबनि मनाओल जायत। मिथिलाञ्चल क्षेत्रमे शनि दिन होली खेलल जायत। होली पाबनिके जे बात करबै तऽ होली पाबनिके विशिष्ट महत्व तऽ मिथिलाञ्चलमे छैहे, मुदा होली पाबनि बहुत बड़का सन्देश सेहो दै छै। पछिला समयमे मनोरञ्जनके लेल मात्रे सीमित ई पाबनिके सन्देश के जे बात करबै तऽ ई प्रेमके सन्देश दै छै, असत्य पर सत्यके विजयके प्रतीकके रूपमे लेल जाइ छै। सबसँ पहिने बात करब जे मिथिलाञ्चलमे जे किसान सब धनकटनी केलाके बादमे गहूँम खेती या रबी बाइल खेतीमे व्यस्त रहै छथि, हुनका सबके थकान मिटाबऽके समय इएह बसन्त ऋतु होइ छै। धान गहूँम कटेलाके बादमे मनाओल जायवला ई होली पाबनि किसान सबके लेल सेहो ओतबे महत्व रखै छै। ध्यान देने हेबै जे होली पाबनिमे गहूँमसँ के गहूँमके आटासँ बनल विभिन्न परिकार सब घर घरमे बनाओल जाइ छै आ पारिवारिक सदस्य सब ओ गहूँमके आटासँ बनल विभिन्न परिकार सब खायल करै छथि। ओना पछिला समयमे तऽ मिठाइ, चॉकलेट आदि एहि सबके स्थान लऽ चुकल छै, मुदा पहिने गहूँमके आटासँ बनल विभिन्न परिकार सब घर घरमे बनाओल जाइत छलैए। होली पाबनिमे सङ्गीतके सेहो विशेष महत्व होइत छै। मिथिलाञ्चल क्षेत्रमे होली पाबनि आबऽसँ पहिनहि अर्थात श्री पञ्चमीएके दिनसँ जोगीरा गाओल जाइत छलै। ओना पछिला समयमे ई जोगीरा गाबऽके परम्परा लोप होइत जा रहल छै, मुदा जोगीरा होलीके अभिन्न अङ्गके रूपमे रहैत आयल छै। होली पाबनिमे गाओल जायवला जोगीरा मन भीतरके कुंठा आ राग द्वेष मिटाबऽके रूपमे मनाओल जाइत अछि। मन भीतर रहल कुंठा या होलीके गीत आ जोगीराके माध्यमसँ निकालल जाइत अछि आ जे जिनका पर ओ कुंठा निकालै छथिन सामनेवाला व्यक्ति सेहो ओ जोगीराके माध्यमसँ कयल गेल व्यंग्यके सहज रूपसँ स्वीकार करै छथिन। अर्थात होली पाबनिमे राग द्वेष मिटा कऽ एक दोसरके रङ्ग लगा कऽ फेरसँ सम्बन्ध सुधार करै छथिन। ई होली पाबनिमे जे वर्ष दिन भरि एक दोसरके मनमे जे राग द्वेष पोसने रहै छथिन, ई जोगीरा गीत होली पाबनिके रङ्गसँ ओसभ मिटायल करै छथिन आ एक दोसरके प्रेमके फेरसँ शुरुआत करै छथिन, एक दोसरके सम्बन्धके फेरसँ वएह प्रगाढ़ताके सङ्ग शुरुआत करै छथिन। अर्थात होली पाबनिके जे बात करबै तऽ ई प्रेम आ सद्भावके पाबनि सेहो छै। होली पाबनि किया मनाओल जाइत अछि एहिके विषयमे बातचीत करबै तऽ धार्मिक ग्रन्थ सबमे कहल गेल छै जे एकर सम्बन्ध होलिका दहनसँ छै। हिरण्यकश्यपु नामके एक गोटे दैत्य रहथिन जे तीनू लोक पर विजय प्राप्त करऽके लेल भगवान ब्रह्माके तपस्यामे लीन रहथिन। ओहि समयमे हिरण्यकश्यपु तपस्यामे लीन रहल ई अवसरके देख कऽ देवता सब हुनकर राज्य पर कब्जा करै छथिन। फलस्वरूप देवर्षि नारद हुनकर कनियाँके अपना कुटीमे रखै छथिन। जाहिके बादमे हिरण्यकश्यपुके जखन तपस्या पूरा होइ छै तऽ भगवान ब्रह्मासँ ओ आशीर्वाद प्राप्त करै छथिन आ जाहिके बादमे हिरण्यकश्यपु तीनू लोकपर विजय प्राप्त करै छै आ हुनकर कनिआँ सेहो हुनकर राज्य घुरै छथिन आ प्रह्लादके जन्म होइ छै। प्रह्लाद बच्चेसँ भगवान विष्णुके भक्त रहै छथिन, मुदा हिरण्यकश्यपुके ई बात नहि पचै छै, किया तऽ भगवान विष्णुके ओ अपन शत्रु मानैत रहै छथिन। जाहिके बादमे प्रह्लादके हत्या करऽके विभिन्न हथकण्डा सेहो अपनाबै छथिन हिरण्यकश्यपु, मुदा ओ असफल भेलाके बादमे ई जिम्मा अपन बहिन होलिकाके कान्हपर दै छथिन। होलिकाके वरदान रहै छै जे ओ आगिमे नहि जरि सकैत अछि। जखन होलिका अपना गोदीमे बैसा कऽ प्रह्लादके गोदीमे बैसा कऽ जखन आगि लगाओल जाइ छै तऽ प्रह्लाद बचि जाइ छथिन, मुदा होलिका जरि जाइ छथिन। अर्थात होलिका जे रहै छथिन ओ अग्निमे असत्यके प्रतीक रहै छथिन, अन्यायके प्रतीक रहै छथिन। प्रह्लाद न्याय आओर सत्यके प्रतीक रहै छथिन। जाहि दिनके बादसँ होलीके पूर्व सन्ध्यामे होलिका दहन करऽके परम्परा सेहो रहल छै। अर्थात हमरा अहाँके समाजमे रहल अन्यायके वएह होलिका दहनके माध्यमसँ मिटाओल जाइ छै। होलिका दहनमे होलिका जे रहै छथिन से अन्यायके प्रतीक आ प्रह्लाद न्यायके प्रतीक। तैँ एहिके एना कहि सकै छी जे होली पाबनि सत्यके प्रतीक छै, न्यायके प्रतीक छै आ प्रेम प्रसार करऽवला पाबनिके रूपमे होलीके लऽ सकै छी।